यौ ई चिन्है छै ककर पोखरि छियै? ककर छियै ई? हमरा पुरखा के छियै। एते बड़का पोखरि ये? 10 बीघा में पोखरि खेने न छलै हमर पुरखा सब, बुझलियै? तऽ ओ पोखरि की भेल? एहिमे हाथी के दान करने रहे, सोना के जनो दान करने रहे। कम इंटेलिजेंट रहे। इंटेलिजेंट रहे कि धनिक? हाँ, धनिक। वाह वाह वाह, बाप रे, अहाँ सम्हारि लै छी। आ ई जे छै, ई अगल बगल में जते फुलबाड़ी देखै छियै ने, हमरे पुरखा के। रामलाल कम मातबर, इंटरनेशनल मार मातबर छलै हमर बाबू आर, बुझली की? ये कतेक ये? एतऽ से 6 बजे एतऽ से बनेबै। बनाबू। एतऽ से लए कऽ आ एतऽ तली अपन पोखरि। एतऽ तक लियौ ने, ओतऽ की करबै? एतऽ तलीक एना कऽ, एना कऽ एतऽ तलीक। अहाँके सोफा सेट जोका सामान आरू जे रखबै अपना आरके, केला पुरबा पुरर बस खबौनी आरू टल टल करैत रहत रहू। आ सुनू ने, एहिमे घाट मे आयल छलैया। तऽ की भेल घाट? और आइए के मालिक, 40 हाँ। बरिस साला अपन घाट एबली नीक त बनेबे। बढ़िया से बना, एकदम बढ़िया। हां मैं बढ़िया था ओना अब बता कतऽ देते। एना नहि, ओना ओना ए नहि। लाम नल हत। के के है? मालिक, और गाम के एगो बतनलाल रामलाल तिए हत ना वना। बपलोला आदमी। ए, हां। एना। आते। बुझै छी पहिने पोखरि ककर छ? हम लेते है त मालिक। आले चले वाला कहे छै दल तल दय के नाम भोदैते। रामलाल के पुरखा के 17 बीघा में लाल पुर्जा सहित एहिमे हाथी दान, घोड़ा घोड़सार सब पंडित जी के देने। लो, झूठो बाजे के तीमा है, ती बात रहल छै। मालिक, आ देखियो ना, हाथी दान केलको कि गोला केलको कि गधा तेलको, तकल ठीके दाली लन तो तोहल पुलखा ने तोला बाप दादा त हमल मालिक तीन लके ई बोतल हमल दिए। ए मालिक कीन लेलको। हाँ। ते पुस्ता लाल धए देल पुर्जा छै छै तीन हमरे लाख। नाम से कीन लेलको तोहर मालिक याद छौ? हाँ। मालिक के लाल जन्म पुर्जा लाल तीथा तो थे हमला मालिक का। मालिक के जन्मला कते दिन भेलो रे? ए थे बाथोल दलमला मल्ला बाथोल थे। ठेठ के बाद भलिए वो पहले घाट बनवा दे। ए, ना, घाटे बनेबी तोरा छठे करबाक छौ तऽ तोरा हम जगह दै छियौ, जो ने अलग में बना ना। तू छी दे वाला। ए हम हमला मालिक का पोखर में तू दगा देबी कनियो थलम नहीं तो बदे। ए, मारबो ना। ए तू ता ती ता तो दे तोला भोले वाला लाइट दूध ये ले ले। ए, अंदर का। ए हटा ना, हट ना वाला। अरे तो आ नाम बोले तो तना तना चले छै। झगड़ा किया करै छियै? आता तो अपन लाते देखी हम देते भइल था ले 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 लाम लाल दाल दू तेल तो दाल दू तेल। एकर फाइटिंग में दांते तोड़ लेबो। मारबो अखनी एकर कोदारि जे। बजै छियै? हैं? तू त नाम बुला रहल थी, माल ने दू तेल तो ना तू कहलक या। ए भइल थाल ए पोखर का देख रेख माथ ओहिमे हम पोतना दे दे कि कते कते माथ हल तू गेलै। मालिक छी कि नौकर छी रे? ए हम मैनेजर ते हम मालिक। मैनेजर छी तऽ मैनेजरे तलिक रह ने, मालिक के धक के देखबी? ए हमला हमला देते हमला आते मेहनत थाने चलते त पसीना तू बेलके पुले पखल पसीना त भलल थे पोखर। जो जो ओने जो ए कर। तोप ना हमला थाम रे हमला तोला लातक ना मुर्गा खेलियो ओ पानि दे दे मार ने दू तेल तो तकला। बहुलिया के थामने में पहलवानी देखबै दी हैं? तो तोरा बोरिया के सामने हम दही ने देखब दू तेल तो तकला। हां देवे उठा के फेंकिया देबै दांत लचल लेते। ए सुन ना, ए सुन दे ना। खेल खुशामत वाला के अपने निकला था। ए बेसी नहीं पूछे ए, तो हमरा मालिक का तू हाथ के दे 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 पहले दांते खोल देबो। बेसी जो हमरा जो मालिक हां। तू तो हमलो इज्जत बुला दे, हमरा भेला पलते के तू। हला आ हे हला ए तकबिया कुछो तोल देबो तबाय त अब चलो। लबे, लबे, चल। चल जाइ छै। थोल लेते, थोल लेते गए बोलिया का बॉडी देखो, बॉडी। दे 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 कर दे। चल माई ये तो बेल दे बलते मलते मलते हम उनके चल दाता कोतवाल के। मालिक, हम थाप का लेते अपन ताप कर बोलिया थे। चल ले चल मालिक, बाद में मालिक अपने के तलू ओकरा दुनू पर अरे मार मार बाजार खसुआ से तोरा नहीं झुकी जो करल। हम की कहबै ये? फेल ही बोलते थे के फेल। या एकला दा नहीं बोले एकला। या दा एकला एकला या दा एकला। ए ये ए खोलबो ने तोरा नहीं छोड़बो। ए बोतल थेत क्या देबो तो बुझ जाइ तू। ए ना छतिया भाई तो बुझली। तोला बेसी बुझै छी रे। हे बहुया के आगू में पगली बन लेन त हिले बन हिले बन। ओरिया का गाड़ी में ए थम दाबू लोगे पोथल में आबि के लोगे से झगड़ा कर लैया। एकला एक ना कैद का एक गाल दाबू एकला बेटी तोरा बाबू के पकड़ जा। सब बाप पकड़ के उल्टे उल्टे आवे छै त देखाबे ल। बाप दादा त जमीन थपदी बेच के दारू पी ले। सबटा चेत लेलकै। सागे पी तू तोर ले। बाप दारू पिलकाओ। तू पी दी हमर बाप कहां पी गेल? दारू पी लेलकै। नहीं झगड़ा करू चुप। एक जनी रात सात ले सौ बेच के दारू पी लेलकै, एतना आवे छै उल्टे अथी तोरा करे। ने सुन, तोरा आर का ई छै ने जबरदस्ती जते करै छी ने तते तोरा आर का केस मगर ने चक्की में ए पिसबियो। दो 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 फाड़ के दो, दो। निकलरियो। उल्टे चो दादा को बलबा है नहीं, कहू बलबल नहीं। गोली भात आ दाल नल गोली के या तो नहीं पहनती आ अरे माने जो तू के तोड़ देबो तोड़ देबो पेट में का एको बेल बलली त राखुन देखला के गालिए दे छै, गालिए दे छै, हाँ। गालिए दे चल छै। केस करबै नहीं बनबै। दो। ए ना फैसला चुप। नहीं छोड़बे एकरा हम। ए तोला हो दा। तो कॉल। हाँ मालिक अमल थे मालिक का थामने में ठीक था बात कल। मालिक के चमचा नहीं दन जोरो न करियो अपन। हाँ ए थम दाब न त एक गाल दाब, ए, एक ना गाल दाब के गालिए दाब के। ए रामलाल का बोलिया अपना घर वाला को ना ला दो, नहीं तो केला की गाल में केला के दो घर में आंख ले गाल देबे हम। और तोरो गाड़ी देबो हम। ए ए मालिक हो, मालिक हो, पूछी। हो त गप हो त। तोला एना बुझल किया न तो बजै के छी? छै बुझल छौ तोला। चलू छोड़ दी करियो चलू। तब बनेबे मालिक यो। ये बना काम ले नहीं दादा बनवा तो। देबो रे, फेर। नहीं बनवा नहीं देबो। बनल रे, नहीं बनवा देबो। तीन बनवा देबी। तोरा दांत ए, नहीं चलो नहीं करू ने झगड़ा चुप। चल रे साडू। दांत काट दे। नहीं एक मिनट कहू त दांत में अहाँ सब खदली जेना भेल। करै छियै ई जे पोखरि जेना करै छियै त अहींटा सबटा मात्र पोखरि छियै। त तल पोखलती बुझलियै अहीं के पोखरि छियै। हां त कम से कम सबके अहींटा मात्रे के केला बाकी दला नहि। ए, बाबू के पोखरि छी। तल मालिक तू बोलू ले फलिया तू फलिया। ई बात नहीं बुझते। हाँ अबली न नीक दप तहलिया दहामल पोतल थे कहते लामला कनिए धुतैत दो तो हम देखियो हाँ देखियो हाँ देखियो। थम दाब एकला न त ये ने छै ने एकला छथियाल के हमरे पोखरि हमरे हम ही कब एकरा हमरा कत घुसक जो पले लीते ये बेल में त डोली डोली थला थलिया खन फुला तते। तोरा भला आदमी के काम छोड़ दो ना जाके घाट बना। आ तोला ए, दो मुँह पर तो एक थूत ने धुत कबो तोल बहुत है तो के आतने दुला धुतती यो दो तोला बात पर एक ए, दो तीन ने ले धुतो। जा जा ले जा जा ये का बना देख लियो बना। देख लियो थमका दियो। नहीं करू नी ए। बनंगे हल्ला झगड़ा अगला थम देबै के देखबै हमला अरे गई जब ना। हमला जब हाथ उठबे पड़ले ने त फेर हाँ। की एते थे बात। मालिक हमला ले तो हम जे 3-3 लीटर दूध एक टाइम में पिए थे रात तो देती मुर्गा 1.5 किलो देलिए उठा के फेंक दबो दांत के ओइ बगल तेल लेबी। ये एना किया बजै छै मारे काटे वाला बात? हां त बुझाऊ ना अपन घर वाला के। त बुझाय छियै ने एते ए। हल्ला जे करै छियै ओए, तखन से तोरा कहू। करे लियाल छी कि तोरा अधीन ताई चढ़ा लियाल छोड़ना। तोला बुझाय तो है तोल में थल दूधिया ते न लो आय टाइम बच गेलिए अरे तो तोरा थलतियो नहीं। ना नहीं बनवा देबो रे। नहीं बनवा देबे ए। आज बुझाबे हाँ। त ये दीदी आय तोला तोला बहुलिया के टक्कल मत थोड़ लाल दियो। आय बहुलिया तोल नहीं तो ना आय तोरा हम केला नहीं डाल दे दियो ते ते बुझ दे तू। आ तोरा जे छै ना ते ए तम देबे अगला के तम देबे ले तो तम ला के दे आब दीते। ओते झगड़ा नहीं करू चुप। ओते मोटा के मोटा हम त पैसा के दालू पी जा ताबे दथा दे बाला विधा हमले न ना त हाँ। के के भाजता बहुलिया के कहते ना। ए होत मामा के गप नाम ले ले तोरा मालिक, मामी चलो। के नाम लेबो नहीं तो होत अगला समझा दियो ओना अपन तुपता बनेते त बना। थल तल हमरा आर के त बनबै छै तपा में तेले तपा में त नफा तले ल। काट तले नहीं हम ठीक छै कहू त छठि पाबनि देखू सनक आज दिन त महिला छै छठि पाबनि सन के दिन माँ के लेहा तलेती न त ये कल काम तमाम अच्छा तेल तोलू देते बुझलियै? आती के जो तोल मालिक देखै तेन पहलवान के पैल त लाखने थिए। ए समझा दियो की एकरे आर के बनबे दे, चल दूसरे पोखरि में बनेबे। किया दोसर पोखरि में जो यहाँ पोखरि में करबै मिलानी करके करू नी ये। आय त यो हम लाल के मालदा मल्दी में ओए, झगड़ा है। छीना से ओना घुसे के। बुझा- नहीं बात बुझा नहीं। दियो तू आ ओइ तऽ- कता बोलू अपन तलते तलू हाँ। नहि दथाबल नहि तैयो अंते पथल में धा दथाबैत आबि त। अरे तते धनिक छै अखनी देली त तुतना दुने डाका लगले छु। आ तू त ना त तोरा तोल लेना तुतना देना बात होल। रुपया ना दे तुतना छेड़ ए दिए। थोला देखियो केना तनके ये देखो हां अगला। छोड़ा नहीं कह की भैया कह की। हां भैया नहीं त तोरा त वो भैया छोड़ो। हैं? दे बल रुपया लेते ना तले रहो तू वाला बेटा काबिल है रुपया रे कथी बात में एकरा के डायलॉग सुने जाय छै। डायलॉग सुन। कुछो नहि करबै यहाँ ना घाट बनेबै फाटू ओहिना आधा उड़ले तऽ आधा अपना ले। हाँ चलू, अतऽ तक अहाँके दए देलहुँ, एतऽ ओना हालो। चल मालिक, तोल दियौ। हे हाल तऽ कते पल्ला पलबै हे हाल से। तोहर बाप है और तू है और तोहर मालिक है, तोहर मालिक के कनिया है और छठि पूजा दिन के नहि ताते ना हल खल कर लेलकै अहाँ लिए। आब एक तक ई तऽ मॉल महिला के कालन छै ने, कहले दान बोतल ने तऽ ये देखा देतियै एकरा। हाँ, चल चलिए हम चलो। देखलियै की। हाँ मालिक। ले, एक तक बना, एक तक ले, तू बना ले, हम चला। पाबनि तिहार में थोल देतियै। चला, तोल दीजिए, चला। चलू। चल जेबै, गो घाट बनाबू ने। पागलवा से जहिना मैनेजर पागल तहिना मालिक पागल। तोतरा सका देखलियै, तोतना लगले छै। बाप रे, पानि मे कहियो फेकलक ये, बुझलियै कि जेना लगै छलै गुड्डी उड़ै छै। भले फेकलक, अहाँ कामे तैले करलियै। की कहलियै? सब हमरे छियै। कतऽ छल अहाँके? हे तऽ पहिने हमरे छलै ने। पहिला रह ने, आब नहि ने यऽ। आब लाल पुर्जा मे से कटलै कि छै, केहन गेलियै? भले पटकल। आदरणीय दर्शक महानुभाव लोकनि, सादर प्रणाम। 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 छठि पर्व के हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करै छी। छठि पर्व सामाजिक स्तर पर मेल मिलाप करि कऽ एकठाम भेला भए कऽ करना चाही आ ई एक आपसमे कटाकट नहि करना चाही। जेनाकि ई मोटका हमरा कोदारि लगा काटलकै, पानिओमे कऽ फेक देलकै। अहाँ सबके नीक लागल? एहनो एकरा बी पी हाई छलै कि लो छलै, हमरा थाहे नहि भेटलै। ई तऽ मालिकके मैनेजर रहै, महग तो आनै छलै। एकरा कथी खियन रे, किया नहि गेली? ताहि दुआरे से अपने सबसँ रिक्वेस्ट करै छी, झगड़ा नहि करू, मेल मिलापसँ सामाजिक परम्परा अनुसार करू छठि पूजा। की रे मोटका? हाँ, नीके ताली, धन्यवाद। जी जरूर, अपन जमीन रहित हुए भी ई एकटा पर्व सद्भाव के पर्व छै, ताहि लए किनको दिक्कत नहि देबाक चाही, मिलजुल के करबाक चाही। धन्यवाद। धन्यवाद।